गे दीदी, छीटी भर गेलौ, अब चल ना। तू जो, हम कनी देर में अबै छी। गे काकी बजतौ। जो न, हम हाथ में लऽ कऽ अबू ना रो घास। आ हे, माय के कहि दियही जे कनी देर में हम अबै। जो। ठीक हौ, ले जाइ छियौ। ये भाऊजी, फुलकी कहलक हम लेट से आयब। लू, अहाँ बनाउ खाना, हम जाइ छियै। मरकी वाला अखन धरि लए नहि अबै। आब जे नहि अतै, केनको देरी करतै तऽ हम चलि जेबै। तीन गिनी छियै, नहि अलै तऽ देख लेतियै। एक, दू, तीन। गे हमर रूपवती, एना रौदा में घास नहीं काटल कर, नहीं तऽ कारी भऽ जेबे कारी। मरकी वाला, हम जे कारी होबै तऽ केकर गलती है? तोरे हौ रे बीमारी वाला रे। हमर गलती? तू जे देरी कऽ के अयबही, हम जे रौद में बैसल रहबै तऽ कारी नहि होबै? कैला पिताइ छै? देरियो तऽ हम तोरे दुआरे करै छियै। कैला? गोरकी के भगेबही तब ने एबै हम। देखबी, अब बिना काटिए देबू तोरा हम। काटि दे, हम तऽ कटाय लए तैयार छी। सुन ना। छियै वाला सब दिन लेट कऽ दैया। ला ना, हम कटै छियौ आधा। रे, तोरा से नहि होतो। गोरकी चलि गेल है ना। तऽ चलि गेलै तऽ कथी? हम घास कटै छी, तू बैस आ बतियो। रे, नहि होतो तोरा पुते। हमरा पुते कैला नहि होतै? सुन ना। कथी? तोहर जे फिता हो ने, गजब लगे। आ तोरा जे एना मारैत रहै छी ने तऽ हमरा गजब लगैत रहैया। तऽ मार ना। तोरा गजब लगे हो ने? हाँ। हमरा आरो गजब लगे है। आइ गे। तोरा घास नहि काटब ले ली। आइ गे, तोहर भैंसी पूरा घास खा ले हो एक दिन में? हमरा भैंसी के तू खियाबो नहीं सकबी। हम तऽ अपने भैंसी के खियाबऽ लए तैयार छी, तऽ तोरा भैंसी। रुक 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 रुक, फूल किया ना, रुक। अरे सर। कथी है? हमर जान के तो खून पीबे रे? ओ हमर खून पी पी के अपना आप के मोटेने छै, तू ओकर खून पीबे आय? अरे बजर खसुआ, तोरा मोटायल नजर अबै छियौ? ना, अहाँ खून तऽ हमरे पीबै छी ने। जाइ छी मत। गई, रुक ना गे फुलकी। रे, हमर माय पितातै। कनी देर बतिया लेना। नहीं। गे, रुक ना। हमर माय बात कहि रही, हट। कतऽ जाइ छी गे? आँय? कथी भेलो भैया? हम तऽ चौरी जाइ छियै। कथी देखै छौ भैया? नहि किछु, जाइ छी, बढ़िआँ से। कथी ठीक। कते गरम छै, बुझाइए भनसा भात भऽ गेल छै। कनिया, हे कनिया, फुलकी गे, फुलकी। कथी कहै छियै माय? फुलकी कहाँ गेलै? हम के जान गेलियै अहाँके बेटी के कहाँ हब कहाँ न, हमरा कह के जाइ छी कहूँ। हे, घास लै ले गेल छै, तखने भिनसरे गेलै हँ, अखन तक नहि एलै हँ। अहाँके बेटी के बड़ बड़ लीला हबे, हमरा से न पूछू ओकरा बारे में कुछो। कते देर भऽ गेलै, अखन तक घर नहि एलै। आइ जे एतन तऽ ओकरा कनपट्टा हम सेकबै। आगे आगे कतऽ गेल छली बाप के जिरात पर में? मैं घास काटे गेल छलियो, केला ते पिताइल छै। तोही टा घास काटे छली, हम कहियो घास नहि काटे छलियै। एक क्षण बचली तऽ एते घास काटि लै छलियै हम। कतऽ गेल छली से हमरा जवाब दे। गे माय, गाछिए में गेल छली घास काट, घास काटि लेलियै नै तऽ बड़ घमा गेल छली, तऽ कनिका देखै छी छहिरा में ठंडाए लगली हुआ। ठंडा आइत रहलक कि की करैत रहलक से उहे जानत। अब इएह सब बाकी छै सुनै लए कि घरे के आदमी एहन एहन बात हमरा सुनबै छै तऽ बाहर के की आस करबै के हम? आइ गे माय, गोरकी के हम कहने छलियै हमरा माय के कहि दिए, नहि कहलकू हुआ? हम घर में नहीं रहिए तो हम केना जानबे तू केकरा पठेने रही कहे ला से? आई भौजी, अहूँ के नहीं कहलक गोरकी? कहाँ कोनो घर एलै या, सबेरे से तऽ हम सोरे पछी अभी ते घर में गेली। आइ गे माय, साचो नहीं गोरकी अलै या? हम गोरका गोरकी के नहीं चिन्है छी, बुझली कि नहीं? घास कटे ला जाइ छी तऽ सबेरे घर आ। दुनियादारी बहुते खराब चलि रहल छै अखन। जवान बेटी जे घर में रहै छै ने तऽ माय के चिंता रहबे करते, से ई सब थोड़े बुझतै। हे फुलकुमारी। हाँ भैया। कतऽ जाइ छै अकेले? सब्जी लाबे जाइ छियै। सब्जी लाबऽ जाइ छै पैदले? एगो काम कर, चल गाड़ी में तोरा लऽ जाइ छी। कैला तू पैदल जेबे? चल हम छोड़ि दै छियौ। भैया, हम पैदले चल जेबै, तू जा न। समय बड़ा ठीक नहीं है, केना चल जेबी अकेले? चल हम छोड़ि दै छियौ। आगे हमरा से तोरा कोन टेंशन? अपन आदमी से कहीं डरेले या? बैस, चल। कथी तकै छै? बैस न। रुक ना, काटि देबो तोरा हम। के हमर बात सुन ना। कथी सुन? बदमाशी करके बात सुनबू तोहर? काटि देबो। गे रुक के ना। कथी रुक? हम जब बात सुन लियो, तोरा कथी कहने रही हमरा माय के कहि दियही? तोर माय न रहलू घरे, तोर भौजी रहलू, कान में सुने वाला लगैले रहलू, खाना बनबी छलू। अच्छा एहन बात, तब तो पतर सुटकी के बतावे पड़ते। बात बुझले न रही छै, मारे लागी दौड़ी रही छै। जागे गोरकी, हम बात बुझ नहीं सकली। हट, हम तोरा जोरे न रह, बुझबा के? केकरा जोरे रहबे? आय, कतऽ जइबे? हम ही तो तोर संगी छियौ। आय, रहबे कि नहीं? न रहबो हम, जेबा। रहबी कि नहीं? रहबो। निमन से कन रहबू। चल घास काट, चल। काका, कथी करै छ तू? ई कैला बीतल बात सब याद करै छौ? छोड़ ई बात सबके, चल। बाजब किछु? तहन ठीक छै, अहाँ बैसू, हम जाइ छी। की एना शान्त रहऽके रहए ने तऽ हमरा नहि बजायल करब। अहाँ शान्त रहै छी तऽ हमरा नीक नहि लगै छै। बाजू ने, बाजू ने, की भेल? ते बात सुनलियै माय सँ, बेचारी गोरकियो के हंसुआ लगे काटऽ जाइ छलियै। हँसुआ लऽ के गोरकी के कटै छलियै? हाँ, हमरा बुझायल गोरकिए बात सुनै लऽ कऽ। अहाँके एनाहिते बुझैत रहैए। बुझल किछु रहैए नहि है, अपने मोने बाजऽ लगै छै। तहन फेर? आ समझा देलियै गोरकी के, गोरकी बात बुझि गेलियै। हमर भौजाई जे है ने, सिटहबी सिटहबी, हमरा फुटनी आँखि नहि सोहाइए। ओ सरलाही वाली? हाँ। आब ओ कथी कऽ देलक? ई हमेशा कान में घुसिए न रहत। आ मोबाइलमे लागल रहत के की बजलै के की कहलकै ओकरा कोनो माने मतलब नहीं मन तऽ करै एक दिन हँसुआ लऽ के ओकरे गर्दन काटि देती। गर्दन काटि दियौ, जेल चलि जाउ आ हम मुँह तकैत रहू। के पागल नहि तऽ गुस्सा पर कंट्रोल नहि है। हमरा बड़ पित्त लहरैत रहैए, की कहू, बड्ड पित्त लहरी रहै हमरा, हमर पित्त नहि निमन है। तऽ लिअ अहाँ अपन पित्त राखू अपना लग। हम सोचलहुँ जाइ छी कनि प्रेमसँ बात करब, अहाँ अपने लीलामे लागल छी। जाइ छी तऽ। फेर अहाँ नहि पित्त लहराउ ने हमरा। कोनो बात कहलहुँ तऽ महारानीके पित्ते लहरि जाइ छै। देखै छी अहाँ हमरा मूड खराब है तब झूठेके बजैत रहै छी। सुनू ने। की? पानीपुरी खायब? हाँ। खायब? हाँ चलू। चलू। उहे माथा ठीक करतै, चलू। चलू चलू, पानीपुरी खुआबै छी अहाँके।